भैंसियो तकै छै, भैंसियो लऽ कऽ चौरीमे जाइके है। आ ई छौड़ा कतऽ गेलै? ताले जैतै चराबऽ तऽ नहि होइतै। सब काम हमरे करऽ पड़ैए, ई पीटऽके, भैंसीके लऽ जाइके, घास काटऽके, एकरा दूध दुहे, एते कहूँ काम भेल। आ ई एक रत्ती नहि ठेकान करै छै ई छौड़ा। हम अपने चलि जायब, हम अपने लऽ जायब, सब काम हम अपने करब। काकी। हाँ। ये काकी। हाँ। तिल पीटै छियै? सूखि गेलै तऽ नहि पीटियै, कथी लिए ला? ये काकी। हाँ। अहाँके भैंसी कहाँ दुनू लगैया? हाँ, लगै है। तऽ उहे उठौना दू ने हमरो 1 लीटर के दूध। हे, उठौना तऽ हम देतियो, लेकिन तोरा घरमे हम नहि देबो। कैला? हमरा घर में कथी भऽ गेलै? दिया के जतै? हमर बेटा तोरा घरे जाय नहि मानै छै। आ ये काकी, हमरा घरे दूध दिया नहीं जाता अहाँके बेटा? कथी हम सब ढौआ नहीं देबै, खपटा देब अहाँके? हे कनिया, ई ढौआ खपटा के बात ना है, बुझला? हमर धिया पुता तोरा घरे जात तऽ छुआ जात। हमरा घरे जाय तऽ यहाँ के धिया पुता केना छुआ जाइत ये? हम सब कोनो अछोप छियै? अछोप नहीं छा, लेकिन तोर देवर तऽ बियाह कऽ के लायल हो अछोप जोरे, तऽ अछोपे भेला ने? तोरा घरे में केना जाऊ? हमरो सुन के अथी कत अछोप भऽ गेल। ये काकी, बड़ अहाँ पचर पचर बजै छी। लू, कते ढुआ लेब? लू, अखने एडवांस लऽ लू। लू, कते ढुआ लेब? लू, बरोबर लू, धारू। हे, हमरा बेसी ढौआ के गर्मी नहीं देखैये। आ ये काकी, उहे अछोप तऽ हमरा अहाँ केना ओहन मिन्हा कऽ देबै, से कहू तऽ? आरो भैंसी है ने, आरो गाय है, जा ना, हम नहीं देबो तोरा दूध, आ हम नहीं लेबे ढौआ। गे माय, गे माय, आजकल के गरीबो दुखिया के बड़ ऐठल भऽ गेलै। एगो भैंसी की दूरा पर पाइ लेली, अहाँके गुमाने बढ़ि गेल। ए, तऽ तू अपन गर्मी जा ना, भैंसिए कीन लिया, की लागल है? हे, ढौआ जे फेंकबै ना तऽ यहाँ के भैंसी सन सन लाखों भैंसी वाला के हम खरीद लेबै। अब बात कर छी, लू। ए, जा ना, छोप के कीन दियो 10 गो भैंसी, घास कर तो आ पीहा दूध, नमिहा आर मोटाई है। नहीं देबो, जो। ई एकरा सन सन आदमी के तऽ जात भातो निकालि, एकरा तऽ जतनामा से हटा देते। हम सब रहती तऽ हमर जात नहीं रहले तऽ देखती, जो। अरे रे बा, कथी भेलै एना जे मन जरि गेला? कथी नहीं भेलै से पूछू ना। तोरी के, उहे तऽ पूछी छी, कथी भेल, कहू ना। कथी कहू? उ जे कालाबती काकी हबा, तकरा से गेल छली दूध उठौना मांगे लागी। लेकिन एहि सौतीन घचियाही के चलते केहन केहन बात कहलक हँ, से नहीं जान। तोरी के, तऽ ओहि काला बाती के बात पर हमरो यहाँ का दिल टोक देले। जब मन होइए तब उ बेइज्जती कर दे बुढ़िया, तो ओकरा बात पर लगे यहाँ काना। कैला नहीं कानो? आई काना के नौबत हमरा ई लाइफ दे लगे ना। ये छोप के वजह से सब बेइज्जती करिए। जेकरा हिम्मत न होय छै कि हमरा सब के अगाड़ी में आंख उठा के चली, से आदमी सब आई हमरा परिवार के बात कर सब और ये छोप के चलते। आई हमर देवर से नहीं से करा के दे दे लगे गे मां। ये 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 यहाँ नहीं करना। उठ तो, उठ ना, उठ ना कहीं। कैला उठू? हम जाय छी जहर माउर खा ले, लेकिन एहि गांव में नहीं रह। जहर माउर खा ले वहां, ये छोप के चल दे। आई आज जहर माउर खा लेबी त हमर जिंदगी की की होती? हम केना के कराबै? वो आए छोप, खबरदार, जहर माउर खाइ के है तो वो छोप खतै, अहाँ नहीं। से ओकरा सोचे के चाही ना। हम चुप जाइत भके बड़का जाइत में केना बियाह शादी करै छियै? काल बने ओकरा टोला पड़ोसा में जिया देतै कि नहीं जिया देतै? आय, हमरा यहाँ के मार के उ खुशी से रहतै कि ने? केते कठोर दिल है से नहीं जाए। नहीं कानू अहाँ, ई बात से तो जरूर से हमरो कनाइया, बुझलियै? ये भगवान, कतऽ से फंसा देल कि हमर भाई, हमर भाई फसल कि नहीं? ई ये अछोप हमरा भाई के अपन मनमोहनी मंत्र मार के अपना प्यार के जाल में फंसा के आ तब अपना घर में आबि के बैसल है आ पूरा गांव वाला से तू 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 कराबू। ई अछोप जे न कराबे से ई अछोप। अब कुछ नहीं हुआ वाला है। अब हम कथी कहै छी? चलू, दुनू प्राणी दुकान में चले छियै आ एगो जहर के शीशी लऽ लै छियै, जहर खा कऽ मरि जाइ छियै। सही कहै छियै, सही बात कहै छियै। अब अपना सबके ई मरे के सिवा दोसर कोनो रास्ता नहीं। सही कहै छी, चलू आ दुकान पर से कीन के आ खा लेबा, दुनू प्राणी मर जाए। आ अपना दुनू कोई के मौत के जिम्मेवारी या छोप होते, आ छोप या छोपे के वजह से हम आत्महत्या करबे। चलू, ठीक है, बात कर लिया। हे, चलू, हम नहीं रहबे एहि घर में। अब कहते दुनिया जहान से हम ताना सुनू। चलू। भले रह तू ही सब घर में हम। आगे छोप जने कराबे से त कराइए देले, जे तू करे छे से त छोप खियाबे करे छे अपना हाथ से छू छा के, आ टोलो पड़ोसो के लोग से तू हमरा हमरा परिवार के घिनबाबे छे। जी ले जिंदगी तू सब। ओ भगवान, कोन हमरा दिन देखाबे तू? ई सब हमरा कारण से होई। कति बढ़िया हंसी खुशी परिवार चल, हमरा सन के छुपा के एकरा सुन के जिंदगी में जहर घोल दिल के। ओ भगवान, जब हमरा जन्म नहीं दिए के चलो तो छप के घर में केला हमरा जन्म तो देला, आ सपना हमरा देखा देला बड़का घर के। आई हमरा कारण से भैया आ दीदी जाई जहर खाए, आई जे जहर जे खा लेती दुनू गोरा तो हम अपना आप के कहियो नहीं माफ नहीं कर सकबे। हम बुझे तो होबे से गांव के लोग सुने एकरा सुन के चले नहीं देत होते, केला हम तो छुप छी नहीं और छुप सबके तो ये ना समाज सब ने देखे नहीं चाहिए। हम तो केहन मूर्ख रहिए, सब बियाह करके घर में चल ले लिए, हम एको रत्ती नहीं बुझलिए हम कहाँ एते पढ़ल लिखल, ओकरा बात में हम चल ले लिए। आई हमरा वजह से नहीं आई उम्र दियादनी भैंसुर सुन आई जोर जे खा लेते ने तो भगवान अपना आप के कहियो नहीं हम माफ करबे। नहीं एकरा सुन के हम तो जहर तो नहीं खाई देबे, हम ही नहीं घर से हम चल जाए छी, हम कहियो खुद के अपना आप से माफ नहीं कर सकबे। आई हमरा वजह से नहीं ई सुने गाँव घर के लोग से ताना सुनी नहीं, हमें चल जाए घर छोड़ के, ये सब तो घर में तो हेबो नहीं करी, एना जे क्यों चल लेती नहीं तो नहीं जा देती हमरा। अभी घर में क्यों नहीं है, अभी ये नहीं निकल जाए छे, एना क्यों जो देख लेती तो। अही दुआरे हम नाटक कैली यहाँ के। चुप करही बा, नाटक कैले हम आ ई कहाँ दो नाटक कैले। नाटक में हम किनका साथ नहीं देलियै। देखलियै हमर सातिर दिमाग केना के मौगी के घर से निकाल देलियै। वही दुआरे तो अहाँ जे कनित रहली ना तो ओकरा सुना सुना के कनित रहली कि मौगी के हाय लगतै, चिल्ला लगतै, ओ अच्छो बुझते मोर। आब देखियो दंदनाइत जा रहल है। अब ऐसे बुझू लाठियो नहीं टूटलै आ सांपो मर गेलै। हां हम तो सेह चाहत रहली कि लाठियो नहीं टूटे आ सांपो मर जाए। अब चलू है सुनू ना, ई अपना सबके लागी बहुते खुशी के दिन है कि बहुते बड़का खुशी है एगो आ छोप गेलै। जाइ छी चौक पर 1 किलो मांस लबै छी, दुनू प्राणी बुझ के आ पार्टी करै छी की। हां आई पार्टी के दिन है, चलती बियर चल लगे बियर। रे रे तू कहिया से मारे लगदी बियर? उन्हें मजाक में कह दे। पहले तो तू हाथ पीही। जा कोरीबा हाथ पी चलिए। चलू ना पहले। आगे बिन पूछले हम एक कदम उठैली, हमरा वजह से आके भैया, आके भौजी बड़ परेशान होब। हमरा अपने नहीं समझ में नहीं अभी चला, हम कथी करू नहीं करू। आके हम कथी समझैलिए तैयो नहीं हमर बात मानली। छोपताई से बियाह कर लेली। ई टोल समाज हमरा जिए नहीं देत, तैयो हमर बात नहीं मानली। आई हमरा वजह से ने आके भैया आके भाभी जहर खाइए। हम ई दिन हम ओकरा सबके नहीं देखे देबे। होय तऽ हमरा माफ कऽ देबो हमर, हम मरे जाइ छी हम।